एकटा हमर गाम छै जाहिठाम 13 बरख से अष्टजाम नहि भेलै। एक बेर हम सब अष्टजाम शुरू केलिए, 5टा छौड़ा मिलके भरि दिन तऽ कहुना जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम भेलै। जा साँझ पड़लै कि एगो छौड़ा कहै छै भैया हम जाइ छियौ, कतऽ रो? तऽ हमरा बिहार पुलिसमे दौड़ै लए भागलपुर जेबाक छौ। कहलकै जो तोरा जिंदगी के सवाल छौ। एकटा छौड़ा कहलकै भैया हमहूँ जाइ छियौ। हम कहलियै तों तऽ उत्तरो मध्यमासँ ने मैट्रिक पास केने छी रौ, तोरा कोन इंटरव्यू छियौ? एह बाबू गाम पर नहि छै, महीष एक संजू छै, नहि जेबै तऽ लगबे नहि करतै। कहलकै जो तोरो जरूरी छौ। 3टा छौड़ा में से 2टा के कहलियै कहुना काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम कर, आ हम गाम घर से जाइ छियै लक्ष्मीनिया गुरु बहिन के कहबनि, गुरु माता के कहबनि जे 10टा अहाँ सब अपन गुरु बहिन सबक शिष्या सबके लऽ के चलियौ जे कहुना पार लगतै। हौ बाबू, 2टा छौड़ा में एगो रहे खोना, ऊपरका ठोर कटल, एहन लोक भेटल है? ओकरा से जे पूछबै कतऽ गेल छलही, यहाँ कनि तऽ अगिला तऽ बड़ सुन्दर गबै आ पाछाँ से खोनमा कोना गबै सुनियो। अगिला कहै छै जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। कि पाछाँ से खोनमा कहै छै आई आई ओ ए आई या आई आई आ। हम कहलियै चल शब्दे ने बाहर भेलै, धुन तऽ ठीक छौ। हम गाम घर से आइ माइक बजा के अनलहुँ, ओहिमे गौरी शंकर काका के कनिया हमर काकी आगा आगा गबै आ हमसब बुढ़िया सबके पकड़ा के भगलहुँ गाम पर, जा भोरे में छोड़ेबै। हौ बा, ओहि समय में बैटरी कम डाउन भऽ गेल रहै। हम ओहि समय के गप कहै छी जहन लाउड स्पीकर गाम में अबै तऽ एतेक सारा धिया पुता देखै लए भरि भरि दिन ओतै रहै। सीख पटे पर एक आध बैटरी के एक आध पेटी हाथ में हॉर्न लगबै बाजा वाला बजबै लए। की रामचंद्र जी देखने छियै नहीं सब चीज? जय हो। हाँ तो वही बाजा वाला के बैटरी जहन लाइन एलै, हम सब गाम पर भोजन करैत रहियै तऽ हमर सुनै छियै जे हमर गौरी शंकर काका के कनिया हमर काकी गबै छथिन आ कीर्तन के सत्यानाश केने जाइ छथिन। मंत्र रहे जय काली दुर्गे राधे श्याम गौरी शंकर सीताराम। ओ बुढ़िया सोझमतिया गबै छै जय काली दुर्गे राधे श्याम पपुआ के बाबू सीताराम। जय काली दुर्गे राधे श्याम संतोलिया के पापा सीता। हम एलहुँ दौड़ल, हे काकी एहिमे संतोलिया पापा पपुआ बाबू कतऽ से लैये? कहलकै हे यौ बच्चा, हमसब तऽ सोझगर लोक छियै ने, आब अहीं कहू जे मंत्रमे जे पप्पू बाबूके नाम घुसियाल छलै तऽ हम कोना के लितियै? पुरान लोक तऽ अपन घरवालाके नाम नहि लथिन, लेकिन अहाँ सब तऽ देवता तुल्य सर। एक बेर जोरदार थपड़ी अपना अपना लेल बजा लिअ।